नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। गोली दय कऽ शिक्षक के हत्या कयल गेल मुख्य प्रसंग। बारा के कलैया उप महानगरपालिका वार्ड नंबर 6 में अज्ञात व्यक्ति चलैने गोली लागि कऽ शिक्षक के मृत्यु भेल अछि। दोपहर के समय मोटरसाइकिल में आयल समूह गोली चलेला सँ बाल एकता इंग्लिश बोर्डिंग स्कूल के प्रधानाध्यापक रहल रूपेश स्वर्णकार उर्फ गुड्डू गंभीर घायल भेल छलनि। गोली लागल संगे इलाज के लेल कलैया अस्पताल हिनका लऽ जाओल गेल, मुदा इलाज संभव नहि भेलाक बाद फेरसँ हिनका बेवधा अस्पताल पहुँचायल गेल छल। ओतऽ सेहो इलाज संभव नहि भेलाक बाद काठमांडू रेफर तैयारी कयल गेल में चिकित्सक मृत घोषणा केने केंद्रीय प्रहरी प्रवक्ता कुबेर कडायत जानकारी देने छनि। हिनकर गर्दन आ छाती में 4 राउंड गोली दागल गेल अछि। अखन बारा के प्रमुख जिला अधिकारी नवराज सापकोटा, कलैया उप महानगरपालिकाक मेयर लगायत के टोली सेहो ओतऽ उपस्थित रहल अछि। महोत्तरी के सदरमुकाम जलेसर से स्रोत नहीं खुजल 13,20,000 रुपया सहित एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल भारत बिहार के सीतामढ़ी गाडा बेला पंचायत रहनिहार 40 वर्षक अरुण पंजिया रहल छनि। हिनका बीतल साँझ जलेसर नगरपालिका वडा नंबर 7 बखरी चौक स्थित शमसी से जलेसर दिस आबि रहल ना 3 ख 2868 नंबर के बस से नियंत्रण में लेल गेल अछि। बस के रोकि कऽ चेक जांच केने में परियार के संग में से स्रोत नहीं खुजल 13,20,000 रुपया संगे हिनका नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। सर्लाही के कबिलासी नगरपालिका 9 भलुवाहा से 250 किलो गांजा सहित 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। कबिलासी नगरपालिका 10 के 28 वर्षक ट्रैक्टर चालक भाग्य नारायण महतो आ 24 वर्षक रविन्द्र राय के प्रहरी नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के प्रहरी उपरीक्षक एसपी प्रवीण धिताल जानकारी देलनि। बीतल राति जौ 1 त 5551 नंबर के ट्रैक्टर में गांजा राखि कऽ भारत दिस जा रहल इलाका प्रहरी कार्यालय हरिपुर के गश्ती टोली हिनका सबके नियंत्रण में लेने छल। बरामद कयल गेल गांजा के मूल्य करीब 30 लाख रुपया से बेसी हैत प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। बरामद कयल गेल गांजा सिंधुली आ सर्लाही उत्तरी गांव से बिक्री के लेल आनल गेल प्रहरी अनुमान सेहो केलक अछि। तस्कर सब गांजा प्लास्टिक के पोका में राखि कऽ बिक्री के लेल तराई के बाट होइत भारतीय बाजार पठाबत तैयारी केने छल। गांजा खरीद कर भारतीय व्यापारी सब किसान के बारी घारी में पहुंचैत आयल स्थानीय सबके कहब रहल अछि। धनुषा के विदेह नगरपालिका में राजनीतिक विवाद उत्कर्ष में पहुंचल अछि। एमाले सँ धनुषा 2 के क सँ प्रदेश सभा सदस्य निर्वाचित लखन दास आ विदेह नगरपालिका के नगर प्रमुख बेचन दास जनमत पार्टी विदेह नगरपालिका वडा नंबर 8 कमिटी के अध्यक्ष सुरेश मंडल के अपहरण शैली में पीटपाट केने कहैत स्थानीय स्तर में रहल एमाले इतर के राजनीतिक दल सब एकजुट भेल अछि। विदेह नगरपालिका में दोसर बेर निर्वाचित रहल नगर प्रमुख बेचन दास आ पहिल बेर प्रदेश सभा सदस्य में निर्वाचित रहल लखन दास अपन आलोचना केने संगे अपन रिश्तेदार तथा कार्यकर्ता के लगा कऽ अपहरण शैली में पीटपाट करेने आरोप मंडल केवट सेवा आश्रम लगौलक अछि। सेवा आश्रम के एहि समुदाय के राष्ट्रीय अध्यक्ष 2080 साल 7 महीना 8 आ 9 गते 2 दिवसीय आवासमे कार्यक्रम रहो। वार्षिक महासभा सब साल होइ छै हमरा सबके। ओहि महासभामे बहुते किसिमके वक्ता सब हमरा सबके समुदायके प्रति उत्थान पहचानके समुदायके समृद्धिके लागि अपन अपन वक्तव्य भाषण दै छै। ओहि क्रममे हमरा सबके एकटा वक्ता सुरेश मण्डल जी छथि, ओहो अपन नगरपालिका विषयमे नगरपालिकामे अपन जातिके की अवस्था है, ओतऽ केना कऽ अपन समुदायके अगाडि बढ़ायल जाय, राजनीतिक दल सबसँ की सेवा लेल जाय, हुनका सबसँ की हमरा सबके फायदा होतै आ केना कऽ ओ सब डिमोरलाइज करै छै, ताहि विषयपर मात्र समाहित रूपमे बात केलखिन। जेना हमरा सबके न्यूज अयलै कि मेयर साहब हमरा सबके समुदायके गाली गलौज करै छै, ओ बात से प्रश्न केलकै ओहि फीडबैक कि ओ हमरा सबके समुदायके गाली गलौज करै छै, न कि ओ गाली देलकै ककरो, मात्रे अपन बेचन दास हमरा सबके समुदाय प्रति एना हीन भावना रखने छै, एहन गाली दै छै, से एकटा वक्तव्य रखलकै। तकर बाद कार्यक्रम समाप्त भेलै, सब कोइ अपन अपन घर गेलै। बिहान बिहान भेलै, अपन सुरेश मण्डल ओ अपन गाँवपर गेलै। गाँव गेलाके बाद एकटा भूतही गाछी छै, ओहिमे नित दिन पूजा पाठ करऽ लगै छै। ओहि भूतही गाछीमे जाइते ओकरापर कोइ सुराकी लगेने जेना बुझायल हमरा सबके सुराकी लागल है। ओ जाइते मात्र ओकरा सनके एकटा कोइ ककरो फोन केलकै कि अहाँ पर एना एना घटना भऽ रहल। ताले ओ निकले निकले ताले ओकरा सनके फोन करऽ लगलै। आ 30-40 कोइके झुण्डमे बेचन दास जीके लड़का भजन दासके नेतृत्वमे जाकऽ सुरेश मण्डलके हाथ हथियार सहित 20-25 टा मोटरसाइकिल सहित ओकरा ओतहि पकड़िके मारऽ लगलै। कुछ हथियारो यूज करऽ चाहलकै। कुछ आदमी ओहिमे से कहै कि एकरा नहि, एतऽ नहि मारू, इंडिया लऽ चलै छी, तब इंडिया लऽ जाकऽ। धनुषा के विदेह नगरपालिका में जनमत पार्टी के कार्यकर्ता के अपहरण शैली में पीटपाट केने कहैत नेकपा एमाले मध्य प्रदेश के प्रमुख सचेतक लखन दास आ विदेह नगर प्रमुख बेचन दास ऊपर आश्रम के केंद्रीय अध्यक्ष विपिन कुमार मंडल आरोप लगौलनि। शुक्रदिन साँझ जनमत पार्टी विदेह नगरपालिका वडा नंबर 8 कमेटी के अध्यक्ष सुरेश मंडल के प्रमुख सचेतक लखन दास आ नगर प्रमुख बेचन दास अपहरण शैली में जान मार उद्देश्य के साथ पीटपाट केने आरोप ओ लगेने बाद विदेह नगरपालिका के मेयर बेचन दास एहि आरोप के खंडन केने छनि। मुदा आश्रम के केंद्रीय अध्यक्ष विपिन मंडल नगर प्रमुख बेचन दास के बेटा भजन दास बाबू आ काका के सार्वजनिक रूप में गाली गलौज केने कहैत भजन दास लगायत पीटपाट केने जानकारी देलनि। एमाले मध्य प्रदेश के प्रमुख सचेतक लखन दास आ नगर प्रमुख बेचन दास अपना सब ऊपर लगायल गेल आरोप अस्वीकार करैत ई सब गोटे ई सबटा आरोप गलत आ निराधार रहल जिक्र केलनि। एकरा सुनके भऽ रहल कथी जे भेदभाव से एकरा सुनके पचि नहि रहल, पचि नहि रहल। आओर ओहिके सिलसिलामे ओहिके सिलसिलामे ई राजदूतके करै ओ जे एते जे अथी जे करै छै, बढ़िआँ बात तऽ नहि होइ। फिर भी बाहर निकल, बाहर निकलिके की केलक? ढोंगा मोड़ा, ढोंगा मोड़ा करा देलक। ढोंगा मोड़ा करेलाके बादमे जे हमरे आदमीके करीब करीब तीनटा तीनटाके देखियौ जे कपारमे रंजीत भाइके, जेकि गोलका गोलका पासवानके बचबा भेलै, रंजीत पासवान आओर भरत भरत पासवान भेलै, एहिठाम राम भाइ मारा भेलै। एक तीन तीनूके बेतरीकासँ बेतरीकासँ सिलैत रहै। जे डॉक्टर जे कहै, प्रदीप मण्डल जे डॉक्टर जे कहै, ओहो ओहि समूहमे रहै। ओहो की केलक? सबसँ पहिने चैन लऽ कऽ आओर पत्थर लऽ कऽ, चैन लऽ कऽ, पत्थर लऽ कऽ मारऽके शुरू केलक। आओर बॉक्सर रहै रखने सेहो, मारा भाइके बॉक्सर लऽ कऽ जे लागल हइ, प्रष्ट चिन्हो देखा रहल हइ। आओर एकटो रंजीतके तकरो अहाँके 3 टा टाका लागल हइ आओर एकरो 6 टा टाका लागल हइ। ई विभिन्न तरीकासँ, ई सुन विचित्र तरीकासँ आइ आके ई पिटपाट केलकै। आ पिटपाट केलाके बादमे ओकरेसँ पत्थर फेकलकै, अथी फेकलकै, तऽ ओकरोमे एकटा आदमीके ओकरोमे चोट पटक लागल हइ, नहि लागल हइ से लागल हइ ओकरो। ओकरा देखे डॉक्टर अपने मारिके भागल चलि जाइत हइ, तऽ ओकरेसँ पत्थर फेकल तऽ ओकरो लागल हइ। ओहिके सिलसिलामे हम ई कहऽ चाहै छी जे वास्तविक बात बुझिकऽ, जे वास्तविक बात बुझिकऽ कानूनके भीतरीमे आबऽ पड़लै। आओर ओकरा जेकि जे जेकि सुरेश मण्डल पटक पटक ई आके ओ नहि मानि लिअ जे आदमी राजनीति करै हइ, राजनीति करै तऽ राजनीति करै तऽ सक्षमसँ राजनीति करू, विरोध करू, सक्षमसँ राजनीति करू। जकरा पास जे अहाँके राजनीति करै, ओकरा पासमे किछु नहि देखबै अहाँके। 4 कट्ठाके, 4 कट्ठाके दाम भेलै 6 लाख रुपैआ मात्रे भेलै। आ ओहिसँ ओ कहै हम नेता छी आ राजनीति करै छी। ओहि तऽ व्यापार खोलि देलकै। राजनीति करऽवला देख रहल छी गाँव घरमे, ओ व्यापार खोलि देलकै। कतऽ विवाद भेलै, कोइ जायब, कोइ एकरा नाममे 10,000, 20,000, 25,000 लेब, एकरा सबके 5-10 टाके खेती भऽ गेलै होइए। ताहि दुआरे एक समूह बनाके, एक ग्रुप बनाकऽ ओहि हिसाबसँ अटैक केलक। ओहि ओहि हिसाबसँ गाँवमे गाँवमे अहाँके भ्रम फैलौलक। तऽ ओहिके लागि जे हाउ एनी अहाँके ओहिके ओहिके लागि हाउ एनी नगर प्रमुख अहाँके विजय नगरपालिकासँ अहाँके चीरफाड़ करऽके लागि तैयारी हइ। ओ जाहि संघर्षमे जेतै, जाहि तरीकासँ जेतै, ताहि तरीकासँ हमसब करऽ लेल तैयारी छी। जाकऽ पठौलखिन एकरा। एमाले मध्य प्रदेश के प्रमुख सचेतक लखन दास अपना सबके सार्वजनिक रूप में गाली गलौज केलो पर एहि विषय के लऽ कऽ केकरो पिटपाट कराबक कारणे नहि रहल जिक्र केलनि। ओ देश गणतंत्रात्मक अवस्था में रहला से आलोचना के विषय के लऽ कऽ किनको पिटपाट नहि करऽ कहैत ओ गाली गलौज के परंपरा गलत रहल जिक्र सेहो केलनि। संगे गाली गलौज करऽ असभ्यता के परिचय रहल समेत टिप्पणी केलथि। प्रमुख सचेतक लखनदास नेकपा एकीकृत समाजवादी के नेता राजकिशोर यादव रोहित राजनीतिक प्रतिशोध लेबाक लेल अपना सबके फसाब षड्यंत्र कऽ रहल आरोप लगौलनि। ओ कहलनि, अपने सबके विरुद्ध जनमत पार्टी, नेकपा माओवादी केन्द्र, एकीकृत समाजवादी, नेपाली कांग्रेस लगायत के दल सब मिलकऽ संयुक्त रूप में ई घटना के अति रंजित केने जानकारी देलनि। अहिना विदेह नगरपालिका के नगर प्रमुख बेचन दास जातीय विद्वेष फैलाव जेहन अपना सबके जातिगत आधार में हिप खोज्ने आरोप लगाउने छन्। दाङ में शौचालय से फरार रहल कैदी के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। स्वास्थ्य परीक्षण के लेल अस्पताल लजाओल गेल विवेक नेपाली के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। दाङ के घोराही 18 स्थित रझेना विद्यालय आसपास नजिक से हिनका नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय प्रमुख राम बहादुर केसी जानकारी देलनि। राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में मेडिकल जांच के लेल लजाओल गेल ओ सोमदिन भिनसर फरार भेल छलनि। मोबाइल चोरी केने आरोप में 3 दिन पहिने प्रहरी हिनका नियंत्रण में लेने छल। आब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 500 रुपया से घटल अछि। काल्हिखन सोन के दाम अखन धैर्य के महग रहल में तोला के 1,17,000 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ तोला के 500 रुपया से घटि कऽ 1,16,500 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। संगे चांदी के दाम आइ सेहो घटल अछि। तोला के 5 रुपया से घटि कऽ चांदी आइ 1,410 रुपया में किन बेच भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के आंध्र प्रदेश में 2टा रेल एक आपस में ठोकैला से 6 गोटे के मृत्यु भेल अछि। संगे 25 गोटे घायल सेहो भेल छनि। आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री जगन मोहन रेड्डी तत्काल उद्धार आ राहत के लेल निर्देशन देने छनि। घायल सबके उद्धार के लेल विशाखापट्टन में आ अनाकापल्ली शहर से एम्बुलेंस पठाओल गेल छल। अहिना दुर्घटना भेल क्षेत्र के अस्पताल के घायल के तत्काल इलाज शुरू कर जानकारी भारतीय संचार माध्यम द्वारा देल गेल अछि। इजरायल थप नेपाली केयर गिभर मांग केलक अछि। नर्सिंग सेंटर सब में काज करऽ लेल इजरायल थप 1300 केयर गिभर मांग केलक अछि। हाल इजरायल आ गाजा बीच युद्ध के अवस्था रहल अछि तऽ जाहि के कारण ई प्रक्रिया आगा बढ़ल नहि सकल अछि। यदि युद्ध नहि रहल खंड में अखन आवेदन प्रक्रिया आगा बढ़ायल गेल संगे मुदा हाल इजरायल युद्ध के अवस्था में रहला से तत्काल प्रक्रिया आगा बढ़ नहि सकल श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय द्वारा जानकारी देल गेल अछि। मंत्रालय के सह सचिव राजीव पोखरेल युद्ध के अवस्था सामान्य भेल संगे छनौट के प्रक्रिया आगा बढ़त जानकारी सेहो देलनि। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। आईसीसी टी20 विश्व कप के एशिया छनौट में नेपाल सिंगापुर विरुद्ध शानदार जीत निकालक अछि। सोमदिन नेपाल प्रतियोगिता के पहिल खेल में सिंगापुर के 8 विकेट से पराजित केने अछि। सिंगापुर प्रस्तुत केने 146 रन के लक्ष्य पछ्यबैत नेपाल 16.3 ओवर में 2 विकेट के क्षति पूरा केने छल। नेपाल के लेल कुशल भर्तेल 74 रन के शानदार अर्धशतकीय इनिंग खेलनि तऽ ओपनर आसिफ शेख 27 रन बनौने छनि। कप्तान रोहित पौडेल 35 रन के योगदान देलनि तऽ सिंगापुर के अनंत कृष्ण आ अक्षय पुरी सामान्य 1-1 विकेट लेने छलनि। एहिसँ पहिने कीर्तिपुर के त्रिवी मैदान में पहिल बैटिंग केने सिंगापुर निर्धारित ओवर में 9 विकेट के क्षति पर 145 रन बनौने छल। सिंगापुर के ओपनर रोहन रंगराजन 46 रन बनौलनि तऽ आर्यवीर चौधरी 37 रन बनौलनि। संगे मनप्रीत सिंह समेत 24 रन के इनिंग खेललनि। नेपाल के लेल अविनाश बोहरा 3 तथा करण केसी, संदीप लामिछाने आ गुलशन झा सामान्य 2 विकेट लेलथि। संगे सोम दिन मूलपानी क्रिकेट मैदान में भेल खेल में संयुक्त अरब इमिरेट्स यूएई बहराइन के 5 विकेट से हरौलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।